अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूले। बाबू अबैत नहीं कानू नहीं कानू, ई मचरुआ कत्ता चल जाए, रात से एकर तबीयत खराब है, एक दवाई आनि के नहीं दै है, कत से की हम करे, हमरा किछो समझ में नहीं आबे, किछो फुराय है। अगर डॉक्टर के पास लो जतिए, तबीयत खराब हो गेलै कते जोर। फुकनी के बाबू यौ, ई कत्ता मच्छर मर जाए, जर जाए, पजर जाए, हमरा किछो समझ में नहीं आबैत रहे है। सबके हमरा जान पर जपाल धऽ कऽ छोड़ कऽ की कहै छै यै? कत्ता चलि रहल छलै सुनै नहि छलियै या? अरे बहिंस बान्है छलियै खुट्टा बथान पर। आ एगो ओकरा मन खराब हो गेल, कतऽ से हम की करियै, लो चलियै डॉक्टर के पास। की हो जाइ से? देखै छियै कानि रहलै राइते से, बोखार लागि गेल है। अहाँके कहै छी जे साँझ का जे है ठंडा भात नहि खाय लए, आय आ ई एकर कपड़ा लत्ता सेहो अहाँ साँझ का खींचै छियै। हमर नौकर कान नहि देने कपड़ा लत्ता नहि खींचते तऽ पहिनेबै कथी? तऽ से बात तऽ बुझलियै से अपने सब काम करे पड़तै। आय तब आ अहाँके कहैत रहै छी जे भिनसर के मार नहि पीऊ, आय आ से चोरा के अहाँ मार भात खा लै छी तऽ छौरी के सर्दी नहि होतै? छौरी के सर्दी तऽ मार नहि पीबै तऽ केना हेतै छौरी के ताकत? मारे में तऽ पूरा ताकत है। अच्छा तऽ गर्मे गर्मे पील करू, बुझलियै? गर्मे हम पी लै अब सर्दी के मौसम है, धिया पुता के लोग बचा कर रखे है, बुझलियै? नहि तऽ हम छोड़ के चलि जाइ छियै कतौ तेनाहिते। आ यहाँ बथुआ के साग, बथुआ के साग हमेशा कहैत रहै छी के यहाँ दुआरे बथुआ के साग लबै छै छोड़िए के चलते हैं। तऽ बथुआ के नहि आनि दै छै तऽ कहाँ खेसारी के साग आनि दै छियै? अच्छा ठीक है, सर्दी भऽ गेलै, राइते से हकरै छलै छौरी, आ हम कहै छलियै जे ओकरा कनि तेल से मतलब लहसुन आ गरम तेल के कऽ कऽ देह में लगा दिएला, से तऽ अहाँके चिंता फिकिर रहै नहि है। आय आ कुछो भऽ जेतै तऽ हैया तऽ अहाँ करब। तऽ हैया दिया नहि करबै? आय देह पूरा तेल गरम कऽ कऽ लगेलियै तैयो नहि ठीक होय, आब हमरा की कहै छी से पहिने बताउ। एकरा जे है मटिया तेल आ करुआ तेल मिला कऽ, बुझलियै, पूरा गला उला में लगा दियौ, ओहिसे होइ छै कि सर्दी टानि लेतै, बुझलियै? ठीक है। माथा भुका देलक। कल की राति गेलियै ओझवा लग देखाबै ला, से एकरा आघात लागि गेलै, पपिया छू देने छलै। आय हमरा तऽ दवा कऽ देलक घर में, जिए नहि देती सब। हम नहि जिए देबै, ई हमरा जिए दै है। आय तऽ चुप रहो, हम अबै छियै डॉक्टरवा के खोजने। बुझलियै? जल्दी आब। तब तक हिनका दूध पियाबू। बड़ा हमरा परेशानी भऽ गेल है, ई सब हमरा भुका कऽ एकदम माल महींस के ठीक से समय पर खाना पीना नहीं खियाबै है। बुढ़िया मरता है कान दै है का रात के। चुप रहो, बार में बहुत बजना। जाओ जल्दी आब। चुप हो जाओ नहीं कान अबैत हैत। यो आओ ना जल्दी, यो फोन लगाबै छियै, जल्दी लगैयौ ना, कते टाइम लागत? आबै छथुन कहलखिन 10 मिनट में आबै छी, जल्दी आओ ना, कोन नहीं है। हां हां आ गेल आ गेल। फुकरी के में हां बाजू ना। एलखुन डॉक्टर साहब। प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम प्रणाम डॉक्टर साहब। क्या हुआ बोलिए? कल की रात से बच्चा हमर हकरै है, बुझलियै? आ चुप्पे नहीं होय है, आ सर्दी से घरघराय है, कनिया हमर है जिबलाय है, बुझलियै? जी जी। चोरा का मार पी लै है, बथुआ के साग खा लै है, साँझ का एकर धिया पुता के कपड़ा लत्ता खींचे जाय है, बुझलियै? डॉक्टर साहब अहीं बताओ, मार जे पीबै तब ना ताकत एतै, हमरो ताकत एतै। आय जकरा धिया पुता रहे है तऽ पानि बुनी से बच कर रहे है, बुझलियै? तऽ काम न करे वो लगवा दै छियै। बारी रहे से अंगना घर से ल के दुआ दरवाजा तक नीप लेलकै। डॉक्टर साहब अहीं बतैयौ, घर अंगना नहि निपबै तऽ केना अंगना में काम हेतै? कोनो नौकर हमरा थोड़े आनि कऽ कऽ देतै। नहीं नहीं नहीं, काम काज के तऽ घरे छै, काम काज करही पड़तै, की करबै? ऐसे भी ठंडा देखै छियै कते बढ़ि गेलै। ओहि दुआरे माल महींस लग नहि जाय दै छियै, बुझलियै? ठीक है, थोड़ा आँख खोलिए तऽ, मुंह खोलिए तऽ, मुंह आ थोड़ा खोलिए तऽ। बच्चे का उम्र कितना हो रहा है? डॉक्टर साहब ओना तऽ 6 महीना होय है। 6 महीना? हाँ। लेकिन दांत कहाँ से हो गया इतना जल्दी? दांत पेटे से आयल है, बुझलिए? ओ दांत पेटे से। लोग सब कहे है जे दांत पेटे से बच्चा लऽ के आवे है से लक्ष्मीनिया होय है, लक्ष्मीनिया, बुझलिए? वो सब तो सही है, लेकिन फिर नाक में नथिया। ओ अकरा से की पूछे छियै? धिया पुता होलै मरि गेलै, भेलै मरि गेलै, तो नाक छेदा देलियै जिया जन्म लेते ही। तो चले भाग्यशाली आप तो, लक्ष्मीनिया बेटी हुआ। हाँ लक्ष्मीनिया है, ककुलती है। जी जी ठीक है, तो हम इसको दवा दे देते हैं, ठीक हो जाएगा। जितना भी सर्दी खांसी है सब सही हो जाएगा। दीजिए ना। देखिए ये हुआ कफ सिरप, इसको 2 मुना सुबह और 2 मुना शाम पिलाइएगा। लीजिए इसको खोल दीजिएगा, ऐसे ऐसे ढार करके इसको पिलाइएगा। ठीक है रखिए। सर्दी दोबारा आवे के नहीं चाहिए, बुझलिए? ठीक है ठीक है, हम दवा हम आवे छी भैंसी के सानी लगे ने। ठीक है जाओ। देखिए अगर नाक से ज्यादा पानी आने लगे तो इसको 2 बूंद करके नाक में दे दीजिएगा। ठीक है। और दवाई हो भाई? नहीं बस यही सर्दी खांसी से ज्यादा हो गया है इसीलिए ऐसे हो गया है। अगर पैसा वैसा है तो दीजिए। अब जा कितना पैसा भेल आपके? टोटल 150 रुपया हो गया, अब दे दीजिए। 150? हाँ ठीक है जाओ, हम भेजा दे छी पाई। देखिए एक रात के लिए हन कना काट के किच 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 करे छी पाई। अहाँ के नहीं मालूम है, उ गेले सानी लगबै। ये कत्ता गेलियै यौ? यो सुनै छियै? बोनी के बेर में पहली बेर हम आयल छली कना त यो कत्ता गेली? डॉक्टर साहब के कह दियो न काल खिना एतै। कोई काल बोलू दऽ देबै। तो ठीक ठीक हम जाइ छी कन, काल खुना पैसा लेकिन भेजाइए देबै। ठीक है हम भेजा देब। ठीक है, लेकिन बच्चा पर ध्यान रखबै। ठीक है। डॉक्टर साहब कुछ कहतो रहे? हां कोई छल कि बोलू पैसा भेजा देले। कते कहै छथु? 150 रुपया आठना। 150 रुपया? हां ठीक है। पावर वाला कफ सिरप भेलै। हां आ सर्दी वाला ई वाला भेलै जे नाक में दे से वाला। हां बुझलिए? ठीक है, जुगता के राखू आ टाइम पर अहीं देबै, हमरा ओइ काम काज में बिजी। ठीक है। हां अनाज के रुपया खर्चा भ जाए हमरा ई। नाक में नहीं देबै, बाद में धो देबै। जाओ पहले चूल्हा चौका देखियो, लेट भ गेलै, हमरो काम काज में जाके है। ठीक है अहाँ तो रहू अब। तरकारी आ सोहारी कनि बना दियो जल्दी। ठीक है। बाप रे काम काज के टाइम भ गेलै बहुते। छौरी में हमरा अनट में रुपया लागि गेल 150 रुपया। सर्दी से कहै छै ओकरा बचा के रखे, काम काज कनि ठंडा में नहीं रौद गरे में करे, आय साँझ के कपड़ा खींच लै है, आय बर्तन मजि लै है, अपने नहा लै है, बसिया भात ठंडा वाला सेहो खा लै है, बथुआ के साग तऽ कहियो नहीं छोड़े है। सर्दी नहीं होतै सब हमरा माथा पर ला के छोड़ देने है सब। केना हमर राज काज छोड़त? मान से गाभिन है, केना होते धिया पुता केना नहीं होते, हमरा कुछ नहीं फुराया। जल्दी बना दिया नाश्ता। पापा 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 रेडी सही में यार जल्दी रेडी। हाँ सुन आओ। देखिए चलो कोई बात नहीं, सर्दी खांसी हो सब दिया पुता के होइत रहे, ठीक है। सबसे पहले ये बताइए कि कितना उम्र हो रहा है? ठीक है थोड़ा आँख खोलिए था, मुंह खोलिए था, मुंह आ। सुनो ना मरीज से बात हम यहाँ जाओ, मरीज से पहले पानी लगा के आओ ना, पहले डॉक्टर से आप सही दवाई भाई। Rolling action. कहो कि बाहर में दूरा पर गया हो मरीज पर घूमिया जाओ, जाओ ना। अगर नाक से ज्यादा पानी निकले तो इसको नाक में दे दीजिए।